वाला तोरा हम देखबै छियै। नहीं हम की सखी कह देले तऽ फेर की नहीं। हे कथी भेल तोरा और के बोल। हमरा कथी पूछै छी, ओकरा से पहिले पूछू ना। हर चीज में एनाहि तऽ अगाड़ी कने रहती तऽ आइ एते नौबत नहीं एती, बुझलियै? हमरा गलती नहीं तू के? अहाँके गलती नहीं है। कथी गलती हमर? हैं? पहिले वो आर वो फूल यौ मुखिया जी, ओ जहिया ई हमरा दुनू के मतलब लव मैरिज भेलै, बुझलियै? अहाँ तऽ जानिते छी सब चीज, अहूँ विरोधी छलियै लेकिन बादमे मानि गेलै। जहिया से बियाह कऽ के एलै तहिया से हमरा कनको नहि खुश राखैए, न बढ़िया से काम करे, न खर्च पूरा करिए, न हमर फीलिंग्स के कदर करिए, कुछो नहीं करे। कथी ने पूरा कर छी कहू? एकरा चलते अपन बाप महतारी सबके छोड़ली, सब से लड़ झगड़ के एकरा जोरे बियाह कैली। हम कहली छोड़ला? तऽ के? आय अहाँ के के? बाप महतारी नहीं मानलक तऽ हम एक रति वैल्यू नहीं करी हमरा। मुखिया के सामने पंचायती में तू सब झगड़ा करबे? अगर झगड़ा करे के छलवा तो घरे करते, मुखिया लग ले लेबी। आय कनिया तू बाजत, गलती केकरा में है? सब गलती है अठीवा में। नहीं ओकरा में नहीं गलती मुखिया जी, सब गलती है एकरा में है। केना बजै छियै, हम नहीं देख छी से। नहीं देखै छी। जरे है, बुझलियै मुखिया जी, एकरा पहिले से पसीन छल हमर घर वाला, लेकिन बियाह हम क लेली तो एकरा जर नहीं फूकै है। तोरा कलंक लगाबै छी ओकरा। हम नहीं जानै छियै। ए! बुझौ से। हां यह बात ला पीता पीता मोह अच्छा एक मिनट, तू सब चुप रह, तू बाज। की कहू मुखिया जी, ई दुनू कोई घर में ततरे ड्रामा करे है ना तो टोल भैया के कोनो के नीचे से नहीं सुता दे है। हां। अहाँ के घर तो साइड में है, अहाँ नीचे से सुत रहे छी। आ नीक बात कहै है त सोझे हमरे सब पिताई। हम कुछो नहीं चाहे छी, एकरा से हमरा छूटा छूटी करा दू, डिवोर्स चाही हमरा। ए हमरो चाही, हम नहीं मर रहल छी अहाँ जरे रहला। ए गाय मुंह वाली, तोरा हम के रह चाही? ए कुत्ता मुंह फेर दे। हे, हे, ए शादी विवाह कोनो बालू बालू के खेल है कि जखनी मर्जी तखन कर ले आ जखनी मर्जी तखन छूटा पत्र कर ले। मुखिया जी गोर लगे छी, हम फंस गेल छी, मेरे से बियाह करके फंस गेल छी। हे, कोन आदमी छ वही दिन आता सोचे के चाही ना, बियाह नहीं करबे त हम करबे बियाह। नहीं सोचली तै दुआरे त भोगै छी। हम त कहै छली नहीं करबै। मुखिया जी लो पानी पी। मुखिया जी कथी बात है? नमस्कार। नमस्कार, मुखिया जी। नमस्कार। नमस्ते। केना है कैला यहाँ सब झगड़ा लड़ाई करै छी? कहू घुसकू या घुसकू। हाँ कहू की भेलै? ए ए पंचायती में आबि कऽ तू कथी बुझबी? जो चुपचाप खड़े। हे खबरदार, अगला बेर के इलेक्शन में हम ठार होबै तऽ एना जे भगा देब हमरा तऽ हम केना बुझबै गाँव के रीति रिवाज? बाजा बाजा फैसला में हम। हे मौगी छै तऽ मौगी जकाँ रह। अगिला इलेक्शन तू लड़बे, हम मरि गेल छै। मुखिया जी यौ, अहाँ महिला छी तऽ अहाँ हमरा बात बुझबै, मुखिया जी नहीं बुझै, हमरा फैसला करा दो। महिला के कोनो इज्जत नहीं, महिला के फीलिंग्स के कदर नहीं करता है। हाँ सही बात कहै छी, हम अही के पक्ष में बजबै। हे पक्ष तू गेलै से हक गान्ही वाला तोरा हम देखबै छियै। नहीं हम की सखी कह देले तऽ फेर की नहीं अगिलका बाजी के इलेक्शन में तो हमरा पहले ठाड़ा कर, तब हम तोरा पाती पाती ने दगलियो, मुखिया के पद ने हटबेलियो, तो फिर हमरा नामे तो कुत्ता पोस लिए तो यबे मसरुआ तो रबै के। हम दोसर के झगड़ा कथी फरिएबे, ई तऽ हमरा अपने घर में झगड़ा लागि गेलै। जी केना अहाँ कहलियै कि महिला के महिला जी के रह चाही, ई नहीं बुझे है अहाँ के कन्या जी का। अहाँ नहीं बुझै छियै, बुझलियै? हे यै मुखियान के बात करबी ने तऽ नीक रह। तू बुझतै ना हमर बात? हां बुझतै। एना करू ना, अहाँ चुपे चापे जा मुखियान के बजेने होती के? हमरा ई आदमी जरे नहीं रह के है। हमर नहीं रह के है। ई आदमी कनको हमर नहीं कदर करे है। लव मैरिज कइने है, अरेंज मैरिज में त दुख नहीं देते त तते हमरा लव मैरिज में देई है। तोरा खातिर हम कथी कथी नहीं कहने छी। हम नहीं कहले रे। पूरा गांव समाज के आदमी देखने है। हे, की हल्ला कर छै? कनिया तू जे कहै छ कि लव मैरिज वाला के दुख आ अरेंज मैरिज वाला के बोलू है ओइसे बेसी दुख दे है। अरेंज मैरिज वाला नीक से अपन जिंदगी बिताबे है, लव मैरिज वाला के सबके तो वएह हाल देखै छै। देखला बिल्टुआ बेटा के, ओकरो वएह हाल है, तेहना हाल तू सब कर रहल छ। तिनको बुद्धि ना, हमहू सब खिलाफ रहिए ओहि समय में। ई कथी बजतै? सबसे बड़का गलती एकरे में है। गाय सन के आदमी के देखत केना याद उठबै, लाज नहीं लगै है यहाँ आ के। तू भैंसी सन छै, तोरा लाज नहीं लगे हो? गाय जोरे जाइ छै कि भैंसी ताकि के जेबै? देखियो मुखिया जी केना बजै, हम नीक सच करवा लगी मौगी। चुप, छिहत्तरी मौगी ए! तोरा पसीन हो। कुछो बाजू बस हमरा घर वाली देखत बदले ना त नीक नहीं है। बौआ अहूँ कथी बौआ, घर वाली के उल्टे हमरा गायर पड़ै छै। हां के घर वाली हो वहां ने हे? अच्छी नहीं छियै। मुंह संभाल के बात करू। हे, हमहूँ संभाल के बात करू। कथी है? कमजोर बुझै छी हमरा? घर वाली के संभाल। हे! अपना घर में नहीं लड़ पटकी साबत के हमने दोसरा के लड़। ए चुप हे, कर लुठबी। अये तू फैसला करे ला आयल हग ई झगड़ा कर ले। मुखिया जी झगड़ा करी है। एकर मुंह ठोरिहन है ना से केकरो जो पटरी खाई है। ई गांधी वाला के हमर बोली जे पसंद होइतै तब ई एतबे टा के नेता नहीं, ई बड़का नेता बनल रहैत। एकरा बच्चर गिरा लोल ने। कथी भेलन मुखिया काकी? कथी भेलै? ई कुत्ता जे है हमर साई यागा बाजी जीत गेलै, यही बाजी कहलियै हम खड़ा होबै चुनाव ने, तऽ ओकरा डर पैस गेलै। ओकरा होए कलकतिया वाली जीत नहीं जाए रे टाटी वाला। ये काकी, हाँ। अबरी अहाँ सही बात कहलियै। हम तऽ कहै छी कि अहाँ इलेक्शन में खड़ा रहू। रहबे करबै की? आ महिला के जते वोट हेतै ना, हाँ। हम जिमा लै छी, वहाँ अहाँ के दियाब, कियाकि महिला के दुख मैले बुझि सके है ना। चाबस, यहने यहने महिला के सपोर्ट हमरा करू। आ ई धोछीबा के हम येर लात नहीं मारली तऽ फेर हमरा नामे कुत्ता पोस ले। ई काकी तबे समाज के लागी नीक होतै। हाँ, होबे करतै। गोर लागै छी। खुश रह। कहलियै काकी चलू ना। कतऽ? पंचायत होई तैया। कहिया? फूलो के बात कही कही के सब कोई महिला के नीचा गिरबे। आ महिला के नीचा गिरेते तऽ मुखिया जी अहूँ एकटा महिला छी नै? मुखिया जी ने, हम मुखियान जी छी। हाँ। हाँ, हमरा नीचा गिरऽ के बात होते, महिला के नीचा केलकैया खैर नहीं है ओकरा। चलू सैया होते तऽ की होते, रारी जकाँ ने चिबा गेलै तऽ फेर हमर नाम ने। चले चलू, फॉलो मी। मुखिया जी कथी सोचै छी? अहाँके जे गलती आ जे सही बुझाइ ने फैसला करू ना। रे, हमर फैसला ओहन फैसला होए है जाय तक कोई कचबे नहीं केलकै। हम दूध के दूध आ पानी के पानी निकाल दै छियै। वही आस पर हम आयल छी हे मालिक, वही आस पर आयल छी हम। मुखिया मैं कह जी, दू। अहाँके तऽ वोट महिलो दे है ना, हम पूरा परिवार के वोट अहाँके दिए, हमरा इंसाफ दती। परिवार? ई मर्दबा, ई मर्दबा हमरा जिए के लायक नहीं छोड़ दे। पहिले कते प्रेम करै छलै, आब एकरा पास हमरा ला टाइमे नहीं है, दिन रात खेत। आ चुप कर, बड्ड बजले तखनी से जे कहै छै आराम से। हम भी नहीं तो परिवार के दस दे, परिवार के हे, छोड़ दिया। तू बजबै छै, चुप ना। खबरदार के महिला पे उंगली उठवा वाला छै, मर ठाढ़ हो। हमरा सब गति अब मुखिया जी, अब घर में कोनो बात नहीं, तो शरण में अइला या तोरा कोई नहीं कुछ कलेप नहीं कह सके। कौन मरद एकरा दुख दै है? ए शरण के नंगड़ी, तोरा की कहलियो? तू घर के काम काज कर। तो चुपे रह, यागा बाजी बुझी हम न तहन जीतल छियो। हम अहीं के वोट देब। हाँ। की है? हाँ। वोट देब। मुखिया जी, हम मुखिया वोट जी। देब। हाँ। जिंदाबाद। हे कथी के नाराबाजी करै छियै? जे काम करे आयल छी से करू ना। देखियो काकी, देखियो मरद भऽ के खाली मरद के मात्र सपोर्ट करिए। है बने चुपे चापे रहू, ये तो की है मुद्दा तै पर बात करू। है तू चुप, हमरा जे करे के हम करल छी, हमरा काम में तू बाधा नहीं डाल। मुखिया जी पहले अहाँ अपना दुनू प्राणी में ना डिस्कस कर लो, पंचायत अहाँ करब कि मुखिया जी करब? है मुखिया कथी? मुखिया हम छियै, फैसला हम करबै कि उ के करनार? तो कैला बीच में बजिया? देखियो तो, देखलिए मर्द के पक्ष ले मुखिया जी, ओही कुछो करू नहीं तो हम सब जिंदा हाँ, नहीं रहब। मुखिया जी, हाँ। हाँ, मुखिया जी जिंदाबाद, मुखिया जी जिंदाबाद, मुखिया जी जिंदाबाद। बस बस बस, खबरदार जे यह दिन से कोनो मर्दावा कोनो यरत पर हाथ उठतै, झगड़ा करतै, याब कलकतिया वाली मुखिया ने भाग जेतै, ओकरा सबके अधिकार दियौतै। हम जे मरद दारू पी के कुकुरबाजी करे है ओकरा मुंह थुरबै, हाँ नहीं छोड़बै केकरो। है। नहीं छोड़बै। और ये जैसे नारेबाजी करे के जगह है, है पंचायती के जगह की नारेबाजी करे के भगला, भगला। भाग, यहाँ हमरा मारा वाला, यहाँ हमरा मारा वाला, गई माय गई, यहाँ हमरा मारा वाला। आय तुम जनानी पर हाथ उठा गया, खबरदार चल कोर्ट में, कोर्ट में चल। तो कलकतिया वाली नतन के मारा वाला तोरा बना न छोड़बौ तो चल हमरा से माफी मांग। माफी मांगो हम? तो माफी मांगबे, तो माफी न मांगबे तो महिला के नीचा करबी, लटक जाबो, लटक जाबो। तो चल तोरा नहीं छोड़बौ। गई माय गई। बाबा आये ओए पंचायते सब झगड़ा लड़ाई करे लगले, ओकरो सबके तलाक हो गेलै। हे भैया, कोन आदमी छियै ये? ओहि दिन जे बोखार लागल रहे तऽ दवाई के लाबि के देला? बोलू ना, के लाबि के देला? आ सेवा ई करैया, ओहिके लागी कनिका झगड़ा भऽ गेल तऽ एते तांडव मचबै छियै? मिलजुल के रहब से नहि हैत। गई माय गई, देखी तऽ केना लड़ऽ लगलै। ये अथी बा, अहाँके नीक बात कहैत रहै छी अहाँ दुनू प्राणी के तऽ लगैत रहैया। अहाँके टांग टूटि गेल छल तऽ सेवा के करलक? हमर घर वाली। हाँ तो दुख सुख ने आ दुनू प्राणी साथ रहै छी तऽ एक रति झगड़ा भऽ जाइ है तऽ केना ओना लड़ाई करऽ लगै छियै, मेल कऽ के रहब तऽ नहि होतै। आ ये दीदी, दुनू प्राणी में झगड़ा लड़ाई नहीं करू, मिल करू। छोट छोट बात ल कथी ल तलाक तक पहुंच जाय छियै? कहू तऽ, पति पत्नी के रिश्ता कते अटूट बंधन होय है। ओहे तऽ 2 दिन ला नैहरा चलि गेल छली तऽ झस झसते हमरा एकर मुंह देखाइ अहिना में। ओकरे कहे प्यार, ओकरे कहे प्रेम, तै खातिर झगड़ा नहीं करल पड़े है, बुझलियै? आ नीक आ बात 2 कहै दिन है हम तऽ नहि के डरू। 2 दिन हम केना बितेली आ नैहरा चलि गेल रही या से अहूँ के कहै छी, अहूँ घरवाली से झगड़ा नहीं करू, मिल के रहू दुनू प्राणी, बुझलियै? सुन ने, अहाँ बड़का ने हम बड़का, दुनू आदमी बराबर के। दीदी, अहाँ ओकर कान पकड़ू, अहाँ एकर कान पकड़ू आ दुनू गोरा सॉरी माफी मांगू। हाँ सॉरी। सॉरी। तू दुनू के मिल गेल हा, ओहन मुखिया जी के ओहन तलाक मिलले से। एकरे कहै है साई बहू के झगड़ा पंच भेल लगड़ा। सुन, सब आदमी चल मुखिया घर के। मुखिया घर कथी करे जेबै? भागू ओतऽ से। आइयो के भागल बा। ई सब कतऽ जाओ, अपना नन भागू घर।